सब दिन ठकिते रहै छथि भौजी, आइ जा कऽ कहै छियनि से। हो बाबू, हो बाबू, भौजी भोरे भोरे एते मेहनत किया करै छी? कोनो भैया छथि गाममे? हाँ हाँ, सबटा काज धंधा तऽ ई हमर आबि कऽ कए देबै ने। भैये टा के पेट यऽ, भौजी तऽ फूले सुनि कऽ रहै छथि। हिंसुआ हिंसुआ नजर नहि लागे ककरो अहाँके। की कहऽ लए चाहै छी अहाँ? साफ साफ बाजि दियौ। कहऽ ई चाहै छी जे कते दिन ई कष्ट काटब अहाँ? आब अहाँके कष्ट हमरा बर्दाश्त से फाजिल लागि रहल यऽ भौजी। बात घुमबै किया छियै? साफ साफ बाजू ने। कनि हमरो तऽ सुनियौ भौजी, कनि सुनियौ, कनि एके रति सुनियौ। बाजू। गेल छलहुँ बाध दिस। बुझलियै? तऽ बगुला आ बगुली के देखलियै बैसल, कुहेस फाटऽ लागल भौजी, आ ऊपर से अहाँ मोन पड़ि गेलहुँ। राम झूलन काका के छोटकी पुतोह नहि यऽ, हुनका दरवाजा पर देखलियै रौद में कुर्सी लगा के बैसल छलखिन ओ बड़की पुतोह, आ ओ मालिश केने जाइ छलखिन तरवा। भौजी छोड़ू ई सब, आब ध्यान दियौ हमरा पर। बाजू। कहलहुँ कतौ छै जोगार लत्ती फत्ती तऽ देखियौ ने। हमरा बड काज यऽ, अहाँके फेरा में हम नहि पड़ब। हे हे भौजी, एहन जुलुम नहि करियौ। अहाँ जे दुख नहि बुझबै तऽ के बुझतै? बाजू ना टंकी। नहि सुनबै, नहि बुझबै अहाँ दुख, बुझि लियौ फेर। अहाँ बड केना दिन कए रहलहुँ हँ, भोर से हमर किछु काज नहि भेल, आ एखने भैया के फोन कए देबो हम, से बुझि लियौ। की काज सब या लाउ ने, हम कऽ दै छी। धो धो बर्तन, धो धो लिअ। काजे नहि भेल, काजे नहि भेल। कोन काज सब या लाउ, कऽ दै छी सबटा। आब कर लेलहुँ, एते देर तऽ नहि पूरा रहै। हाँ हाँ, लिअ लिअ, जल्दी जल्दी लिअ। खाली अहाँके हमरे पर है। कहलहुँ भौजी, रातिमे अहीं एहिठाम खा लेब हम। नहि आटा छै, नहि सब्जी छै। रौद रौद, एखन तक हिनका चलते कोनो काज नहि भेल। लाउ ने, पीसा के आनि दै छी, आ बाजार मे तरकारियो जा के आनि दै छी कीन के। झूठ नहि ने बाजि रहल छी? हवा ले अहाँ दिअ तऽ झोरा। झोरा लए के कतौ भागि नहि ने जायब? हाँ हाँ, एतबी विश्वास यऽ अहाँके हमरा पर, दिअ झोरा दिअ। नहि यऽ भरोसा अहाँ पर। जाउ। हरदम निठल्ला जकाँ घुमैत रहै छी। अरे नेने आउ ने, जाउ ने, आनि दै छी। ओ बाबू, ओ बाबू, भौजी आइ हैत कि नहि ये? निकलू ना। अबै छी यौ, लिअ झोरा में सब्जी लेने आयब और पैसा एहिमे से घूरत। ओ बाबू, ओ बाबू, नमरी देलियै ये भौजी। ई नहीं जे अपने गुटका पानी में उड़ा दिए, एहिमे से पैसा घूरत, हम हिसाब ले पहिले कहि देलहुँ, मजाक नहीं लियो ओकरा। अहाँके तऽ इएह खाली रहैया। दसो बीस तऽ लेब ने सर? नहीं, अहाँ पहिले बाजार जेबै ओहि ना। पहिले अहाँ एहि पैसा के सब्जी लेने आउ, ओहिके बाद 10-20 जे पैसा हेतै ना ओ बाद में हिसाब कयल जेतै, अहाँके बाद में दऽ देब, पहिले एकर सब्जी लेने आउ। खालिए हाथे जेबै बाजार? अहाँके कहलहुँ ने बाद में देब, बात नहीं बुझै छी अहाँ। चलू ठीक छै, लाउ आटो लाउ, पीसे नहीं अबै छी। नहीं, पहिले एगो काज कए कऽ हमरा पहाड़ नहि ढबाक यऽ। लाउ ना। फेर कहि देलहुँ हँ। जाइ छी हम, जाइ छी, जो। पैसा घुरा के ने आयब। ठीक छै। की सब लेबै एहिमे? नहि लेबै, हिनका तऽ एतबी रहै छनि खाली। 20 टका बचलै, भौजी तऽ तमसा जेथिन। बाबू हो बाबू, बड़ लेट भए गेलै। की कहथिन नहि कहथिन भौजी? 20 टका बचलै। कतऽ रहि गेलखिन? बुझाइए जै हम सोचने रहियै सएह भेलै, भागे गेलखिन सब्जी लै सती। नहि भोर से एकटा काज करऽ देलथि, नहि किछु। जे काज करऽ देलियनि सेहो आधा पर छोड़ि देलखिन। भौजी छियै यै। हैया आबि गेलखिन। रुकू बौआ, अबै छी। देखै छियै की अनलखिन हँ की नहि। आउ, आबि गेलहुँ। अहाँ तऽ बड़का उपकार कऽ देलहुँ। एते देर कतऽ लागल यौ अहाँके? ओ सब छोड़ू, बड़का बाजार गेल छलियै हँ, ओतऽ से अनलहुँ अहाँ ला सब्जी। देखाउ सब्जी की की छी। हँ हँ, एहि लिअ, भरि झोरा अनलहुँ अहाँ। हँ हँ, ई पाइ लिअ। आओर हेतै पैसा आओर दिअ। हँ, कहै तऽ एना छी जेना नमरी ने अहाँ डॉलरे देने होय। मतलब अहाँ 100 रुपया में से अहाँ 20 रुपया घुरा के देलियै अहाँ हमर। एहन निर्दय नहि बनू अहाँ, जाउ गहूँम ने ने पीसा के आनि दै छी हम। अहाँके तऽ पैसा तिलिया मिलिया कए दै छी अहाँ। ई सब छोड़ू, जे गेलो कम भार पड़ल हमरा, डाँड़ टूटि गेल हँ। जाउ ने ने गहूँम पीसा दै छी, आ रातिमे अहीं एहिठाम खायब हम, सेहो बुझि जइयौ। जाउ, आ 10-20 बार हैया के ने ने ऐसा नहि होवला यऽ। जाउ जाउ जाउ, तमसाउ नहि, तमसेला से की किछु होइ कहू छै? अहाँके? जाउ ने, अहाँके तऽ एतबी रहैया। सब्जी नहि, अहाँ तऽ हमरा लए पहाड़ ढेर देलहुँ जा लगैया। ये डाँड़ टूटि गेल हमर, अहाँके लगैया जे एते ठाढ़ रहू। हँ हँ, पाइ की ना लगलियै ये भौजी, निकलू ना, निकलू निकलू। आबै छी। हवा ले। मोन तऽ नहि होइए जे अहाँके दी पिसबै लए। पहिलुके काज अहाँ तेहन केलहुँ जे ककरो मोन नहि हेतै एहन एहन छोड़ा के दै के। अहाँके ओहि चक्कर में तऽ हमर डाँड़ सड़कि गेल हँ, आब की हैत से हमही बुझै छियै। अहाँके खाली टाका देखैया ने टाका। भरि दिन जे अपन संगी सब संगे इम्हर उम्हर घूमैत रहै छै ताहिमे अहाँके डर नहि सरकैया, आ एकटा काज की कहि देलहुँ अहाँके, अहाँके तऽ डर सरकि गेल। हँ हँ, सबसँ बुढ़बाक तऽ दिने नाथ अहाँके लगैया, हम बौआइत रहै छियै, ढहनाइत रहै छियै। कोनो काज करब तहने ने बुझलहुँ। लाउ पाइ, लाउ टाका निकालू। 120 रुपया छी, बुझलियै ने? एहि बेर ओरिया कऽ आनब। एहिमे की हैत यै, किछु आओर दियौ 10-20 टका ऊपर से, ई तऽ अहीं में लागि जेतै। कोनो जरूरत नहि छै। जाउ जाउ जाउ। लिअ पिसा कऽ आनू। से तऽ हम आनि दै छी, आ आयब तऽ हम अहाँ से 20 रुपैआ लेब अलग से, बुझलियौ? मंजूर यऽ तऽ कहू। घर आउ ने पहिले, ई काज तऽ आराम से कए कऽ घर आउ, अहाँके दै छी कते पैसा। हँ हँ, देबैये पड़त, नहि देब तऽ वह लिअ अपन। नहि नहि, अहाँ जाउ लए कऽ। देबै ने? हँ दे दे। ठीक छै, अबै छी हम पिसा कऽ। ओरिया के जायब, रस्ते में नहि छीट देबै गहूम के। अहाँ पाइ ओरिया के रखने रहू, हम अबै छी। ओरिया के जायब। देत कि नहि देत, पहिले राखि लै छियै पाइ। बोरबा छलै ने, गहूम चोराइए के भागि गेलै सब पाइ राखि। भौजी, भौजी छियै? आबि गेलौ बौआ। हँ हँ, निकलू निकलू। अबै छी, रुकू। उतर उतर। ए, लिअ। आराम से दिअ पाइ। कहलहुँ जे ई लिअ। अहाँ बड नीक छी। रुकू, अहाँ थाकि गेल हैब, नाक पानि दै छी। ये तऽ बड थाकि गेलहुँ हम। कहलहुँ ई माया सब देखेनाइ बंद करू। अहाँ काज के लिए तऽ माया नहि देखायब। भोरे से जे खटबेने छियै ते। की खटेलहुँ अहाँ? तऽ दुए टा तऽ काज केलहुँ, एहिमे अहाँ खटा देलहुँ हन। वाला जै लए आयल छलहुँ ओ तऽ कऽ दिअ। की यौ? हैं, लतिया फतिया देखियौ ने, फोन करियौ ने नैहर मे। ओ बात सब बाद में होइत रहते, अहाँ एखन खूब थाकि गेल छी, अहाँके डांट सरकि गेल रहे ने। अरे अहाँ ओ जोगाड़ तऽ लगाओ, ई थकान तऽ ओहिना देखियौ हम थाकल छी, तेहन बढ़िया छी और की करबै नहि कहू, सेहो कए दै छी। फोन करियौ। एहि काल में अहाँ बड फुरैतगर भए गेलहुँ यौ, अहाँके सबटा चाल भाग बुझै छी। पहिले अहाँ खूब पानि पीबू। ठकू नहि, ठकू नहि, जाउ मोबाइल लेने आओ अंगना से, जाउ मोबाइल लेने आओ, फोन लगाओ। अहाँ भागब नहि तऽ? हाँ, हम कतऽ भागब? आँय, जहन तरकारी आ गहूँम काल मे नहि भागलहुँ तऽ एखन अपना काल मे भागब हम? जाउ ने। बौआ, खैते रह भौजी। ए इम्हर फोन करै छी। हैया हैया, आबि गेलहुँ आबि गेलहुँ, लगबियौ ने फोन। हेलो, की के संगीता, की हाल चाल? हाँ, इम्हरो सब ठीके छै। कहली हो, बियाह करबी? बड नीक लड़का छै, खूब मेहनतगर छै, कमाई खटाई छै। पंजाब कटै छी आ पाँचमा पास छियै। की कहली? तोरा पढ़ल लिखल लड़का नहीं चाही? बौआ, इहो रे। ठीक छै, राख, फेर करबो कहियो। और सब ठीक छै ने? ठीक छै, ठीक छै। दोसर ककरो लगबियौ ने। अहाँके आब तऽ कते सुनीतिया के लगबै छी हँ लगबियौ लगबियौ ओ एखन तक कुमारिे बैसल छै लगाउ लगाउ फोन लगाउ अहाँ छियै तऽ हमरा टेंशन हेतै यौ हेलो सुनीता की हाल चाल नहि ओ काज मे बिजी रहै छै ने तैं नहि फोन करै छी कहियौ ने कहियौ ने पचमा पास छै कहलियौ बियाह करबी पचमा पास लड़का छै खूब कमाइ छै पंजाब खटाइ खटै छै छियै पंजाब खटै छै सेहो कहै छथिन की कहली तोरा दसमा पास लड़का चाही नहि नहि ओ एकटा छथिन हमर देवर जी तिनका लए कहै छी ठीक छै ठीक छै राख इहो नहि भेल निराश नहि हो भौजी कहलहुँ फेर अगिला बेर ट्राई कयल जेतै हम खा पी कऽ अबै छी ठीक छै अहाँ खा पी कऽ आउ हम ताबे हम दूध खा चढ़ेने छी से हँ हँ उठबै छी खा पी कऽ अबै छी तकर बाद फेर करल जेतै फोन कहलहुँ एना ढनाउ नहि घरमे बैसल रहू किछु काज करू एखन ओकरा हम की कहलियै हँ अरे अहाँ करबा दिअ ने कमाइयो खटा लगबै ठीक बुझैते छै नहि अहाँ जाउ खा कऽ हम साँझमे अबै छी भौजी ठीक छै हम अहाँ लए खाना बना कऽ राखब हँ ठीक छै हम एतै भोजन भात हेतै एतै फोन कयल जेतै ठीक छै तब एखन कतऽ खाना खा कऽ आउ हँ हँ जाइ छी अबै छी हम।